शराबबंदी पर सर्वदलीय बैठक करबै के लेल तैयार। ई आयल नीतीश कुमार के तरफ से टटका बयान जे कि आइ के अखबार में छपल। तऽ जिद पड़ल छल नीतीश कुमार जी कि जाबे तक हमर जान रहत हम शराबबंदी कानून वापस नहीं लेब, लेकिन आब सर्वदलीय बैठक करे के लेल तैयार है। ताहिसँ मिलैत जुलैत बात हमरा ई याद अबैए कि एकटा बच्चा छोटका छोरा एनाहिए रहे, रुसि रहल रहे, सब आदमी मनबै खा ले केतनो कहलकै, रुसि कऽ मालक घरमे जाकऽ बैठल, केकरो बात नहि मानल। तऽ सब आदमी कहलकै छोड़ि दे भूख लगतै अपने औतै दौड़ कऽ। जब कोइ कहऽ नहि गेलै साफे जे एहिसँ मनबऽ नहि गेलै, ओकरा भूख से नहि रहल गेल तऽ आबि गेलै, देलकै खाइ लए तऽ खेनाइयो शुरू कऽ देलकै। अरे खा लेलकै तऽ एक आदमी एनाहिए कहि देलकै, आइ रौ एतेक आदमी जे तोरा कहलकौ खा ले तऽ अयबे नहि केलियै, आब केना चलि एलियै अपने मने खाइ लए। तभी छौड़ा कहे ई हम एनाहिए एलियै खाइ लए कि मालक घरमे बकरी के बच्चा कान हिला हिला कऽ हमरा कहलकै जो न खा लेगा न खा लेगा न। तऽ